जय मिथिला जय बिहार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। अखन हमर सबके लोकेशन यऽ अहाँके झंझारपुर के। झंझारपुरमे अहाँके राज्यसभाके सांसद अहाँके ननु छथिन संजय झा जी, हुनकर आगमन छलै, तऽ ई जनसभा रहै। अहाँके लोकेशन नेशनल हाईवे के यऽ और किछु हमसब जनै छी एतुका लोकलिटीके अखन समापन भेलै हँ संजय जी के लोकलिटीके। और साथ साथ बिहार सरकार के संगे जे छै से अहाँके हिनकर आगमन छै से मधुबनी के पूरा वेरिफिकेशन के छै मोरा मधुबनी के। तऽ जनै छी कि सब सब संजय झा जी से बात करैके कोशिश करै छी कि जनता युवा सब कि आखिर इलेक्शन के कैंपेन के और की की कहऽ चाहै। धन्यवाद। मधुबनी मधुबनी लेंगे छोड़ो। माइक पकड़ो ना, मुंह से आवाज नहीं निकल रहा तुम्हारा तो। चलो बैग लो। मेरा नाम मनीष झा हो गया। आप देख रहे थे माननीय संजय कुमार झा सांसद राज्यसभा के मिथिला के पावन धरती पर झंझारपुर जनता दल you परिवार के द्वारा उनका हार्दिक अभिनंदन करती है। ये इनका हार्दिक अभिनंदन किया गया था ये कैंप झंझारपुर हाईवे का। Thank you very much. आप देख रहे थे मिथिला समाचार।